कथी कर छी बेटा रे पढ़ ना। हैया देखै छी टैक्स भरै छियै। कथी भरै छै? टैक्स गे। भर भर ले आ नीक से पढ़ के जो मन लगा के पढ़। हाँ। बुझलियै? हम मोन लगा के पढ़ै छियौ। आ बदमाशी तऽ नहि ने करै छै? नहि। हाँ। हम बदमाशी नहि कऽ लै छियै, स्कूलोमे नहि कऽ लै छियै, नहि ट्यूशन पर कऽ लै छियै। हाँ, भना नहि करै छै, नहि तऽ माइरो खेबै। गे सुंदर को सब गे। आँय, कथी के छियै? के छियै? कथी भेल गे? ओ ने कतऽ जाइ छियै? ओ ने कतऽ जाइ छियै? गे गे तोरा घर में तो लगै छौ कथी के आवाज छौ से ने गे, भारी भारी लगै छौ गे। ई के है माय गे? उ हम हमर घर है, भारी है कि हल्लुक है, अहाँके से कोन काज यऽ? नहीं से कहलियौ, नहीं बात मानमे तऽ कुछो हमरा दऽ दे। ए ओने जाइए, हम पढ़ै छियै अखन, जाओ ओने। मांगे वाली छियै? हाँ। अच्छा लू, कनी गहूमे लऽ लू, लिअ। गे गे गहूम हम की करबै लऽ कऽ गे? तऽ गे रुपैआ पैसा छौ तऽ दे। आ देखी गे, तोरा घर के तऽ हमरा ओनो लग जे छै से हमरा लगैया जेना तोहर घर भारी भारी लगै छौ, ओहिना जे छै से गहूम लऽ कऽ हम की करम गे? तऽ घर भारी है तऽ हम झेल लेबै ने, हमर भारिये घर ठीक। ओन ओन एने साइड बैठू ने, हमर बेटा के नहीं छू ना, ये ना आओ ना। गे। हे। हमर बेटा कथी लए छुए छी अहाँ? गे ऐसे ललनमा के देखत तू एना कैले गे, भड़क ले गे? हमरा 7 गो ललनमा छै। तऽ जाउ ना। समझली? एने सुनू ने, जाउ ना अहाँ अपन ललनमा के अथी करब। देखो केना बात करै गे माय छी। के है गे? हमरा गे। नहीं था है, मांगे चांगी वाले नहीं लगे है। कहलियो। हाँ। जो ना हमरा डिस्टर्ब होइया अखन पढ़ै कथी में। ताकै छी अहाँ? गे हम कथी तकबो? दीदी अहाँ के कहै छी चल जाओ। कहलियो तोहर साई कतऽ रहै छौ? हमर साई? हाँ। हमर साई गेल छै बाहर कमाइ ले। तऽ हमर बेटा के कैले छुए छी अहाँ? चलाउ ना। गे गे कथी हम छू देलियो तऽ कथी भऽ गेलो गे? गे तूहो आदमी छै, हमहूँ आदमी छियै गे। गे जानवर हम छियै गे सुंदर की से दुलरी? हमर हमर बेटा के छुबै छी अहाँ कथी ले? कथी भेल अहाँ के, कथी चाही से कहि ने दू। बाप रे, केना जे छै से मगी फसत, हमरा तऽ पढ़ रे बेटा, समझे पढ़, नहि आबि तू रहल। ओ हम गे। पढ़ै छी। हाँ। कहलियो जे कुछ दान दक्षिणा कुछ खर्चा बर्चा करही गे, अंगूठी देबो गे, सबटा जे छै से घर के शांति सब भऽ जेतौ गे। और के सब छौ घर में गे? ओ ना अहाँ कतऽ जाइ छी? गे घोल किया जाय दै छी गे मैं? एने सुनू ना, हमरा कोनो दुख कष्ट नहीं है, भगवान की कृपा से ना हमरा सब कुछ पूरा है, बुझलिए? तऽ अहाँ चलि जाउ। गे सुनर की गे, तू जेना ने करै छी, अखनी हमे बगल वाली अंगना में गेलियै हन तऽ ततेक हमरा जे छै से स्वागत केलकै हन, बैठेलकै हन आ खाय लए पियै लए सारे चीज देलकै हन। आ ये 1100 के जे छै से हमर पत्थर लेलखिन हमरासँ, आ उ जे अंगूठी बना कऽ जे छै से पेहनतै तऽ राति दुन्ना दिन चौगुना ओकरा हेतै। तऽ हमरा राति दुगुना चारि चौगुना छेबे करलै, बुझलियै? से अहाँ चलि जाउ, हमरा कोनो चीज के कमी नहि है। सुन, तोरा घरवाला के 1 महीना पीछा एक्सीडेंट से बचलौ ने? हाँ। कहाँ कोनो एक्सीडेंट भेल रहे? गे गे तत तऽ जे छै से हम अपने जे छै से ओतऽ ओही दऽ कऽ आबै छलै हमर दैत भूत, आ वएह जाकऽ जे छै से रक्षा केलको हमर देवता। माय गे, हमर घरवाला के चिन्है छी अहाँ से? हाँ गे, एहिमे जे जतेक देखै छी ई सबटा हमरा देवी देवता के बहान छी, समझली? एना सुनू, हम एहि सब चीज पर विश्वास नहि करै छी, बुझलियै? अच्छा। अहाँ जाउ। अच्छा ई पहिले बता। हाँ। ई छौड़ा जे होइ छलो तऽ तू हॉस्पिटल में रही, तू आदमी के पहचाने छलही, खत्म होय पर रही कि नहीं रही? तऽ उ तऽ कनी मनी समस्या सबके आबै है ने घर में, तऽ समस्या से जे लोग डर जेतै हाँ गे तऽ माय। केना होतै? हाँ ठीके कहै ई। छोड़ ना, कनी मनी समस्या सबके घर में होइ छै, आ वो ठीके नहीं कहै, झूठे कहै। गे गे हम झूठे कहै छौ गे सुंदर को? जहिया तोरा ई घर बनै छलो तहिया तोहर साँय ई दवाल जे छै से उनटि गेलो रहा, पड़ि गेलो रहा कि नहि तर में? आँय। कहाँ उल्टल छलै? मन के भरम छै अहाँके, हम नहि ई गप सब विश्वास करै छी। ठीके छलै हमर घरवला, जाउ। समझ नहि आबै छै। से बजै ई जे छै से 64 छै, तऽ आब एकरा से हम 65 बनि कऽ केना हम जे छै से अथी कर। ठीक छै, चल। कथी गुनगुनाइ छियै? गे नहि मानबे तऽ हम जाइ छियौ। हाँ, दै के छौ तऽ कुछ दऽ दे दान दक्षिणा। ये ना सुन, अखनी हमरा लग पाइ नहि है, बुझलियै? 100 150 रुपया है तऽ आइ पे अथी छियै की हम जेबै तरकारी किनै लए, जाउ अहाँ। जे आइ तरकारी कामो किनै लए बरदा जेबही? गेल, बरदा गेल, जाउ ने। ठीक छै, जाइ छियौ। जाउ। ठीक छै, तरकारी किनै लए। ये जाउ ने। गे जाइ छियौ गे, गे घर हम तोहर खैने जाइ छौ, एक तऽ देला ने कुछो आ कहै छै जो देख चुरू पानियो ने पूछले गे। ए जना। जाउ ने, कते बजने छी, भऽ गेलै, जाउ। बात केने आ तखन छै। ठीक छै, हम जइबो। हम तऽ यहीमे जे छै से कहीं ने कहीं जे छै से अपन हम जोगाड़ छुपि कऽ बैठै छी। रुक। बेटा रे। हाँ। ये मैं सुन ना, घर से झोला न लिया दन। झोला? हाँ, झोला तऽ अबे होते कान। ये ना सुन, हम जाइ छी की? तरकारी लऽ के आबै छी, बुझले? अच्छा। आ तू पार हेतै ताले हम चटे चलि एबो। हटिया जाइ छी? हाँ। हमरा ला चॉप लऽ लिअ, फोपी लऽ लिअ। होते होते, आरो कुछ? और ले चौमिन के, चौमिन। चाउमीन होते। हो ले चाली ले। वाला चौमिन जे होय आ ये छै। ना सुन ना, ओ तऽ बकरी हो बुझले, बान्हल देखैत रहिए, ध्यान दिहे। अच्छा ठीक होते, है। हम जो। अबै छियौ। कते लेट भऽ गेलै। आब तऽ यही मौकामे हम चौका मारि नहि किया लेब। जाबे सुन्दर के सैदुलरी गेलै हटिया पेठिया सब्जी तरकारी लाबै लए, ताबे एहने मौका पर जे हमर जे छै आहार रहै तकरा हम केना जे छै से नागिन जकी हम गिल जाइ छी, देख। मौगिया सुन्दर की 64 तऽ ओकरासँ हम 65। आब देखी, आब बेटा सब बेटा। हटि के लाउ अहाँ, हटि के लाउ। रे। अखन तऽ हमर माय कहलक ना, हटि के लाउ। रे। हटि के लाउ। रे, केना तू बोलै छै रे? अखनी तोहर माय गेलो हो ना तरकारी ले पेठिया गेलो हो ने? हो गेलै हन, हमरा लए फूपी लऽ के एतै आ चोप लऽ के एतै आ कहि देलियै चौमिनो नेने आबै रे लए। बबुआ। हट, रे, तोहर मैया कहलकौ जे हमर बेटबा अकेले छै, ए बहिन दाय केनी जाओ देखू ग, जाबे हम आबै छै तरकारी लऽ कऽ। तऽ रे तोरा माय के नैहरा, तोरा नानी के घरबा आ हमर घरबा तऽ एके जगह छै ने रे। रे ए। बबुआ रे, मौसी लगबौ रे। ए हमर मौसी दोचल है कान, हम नानी गाँव जाय नहि छियै छे। हम तऽ सबके चिन्है छियै, अपना घर के अगल बगल के सबके चिन्ह जाइ छियै हम। रे तऽ बात तऽ मान रे। हम्म। तोरा हम जे छै ने हटू, जे हटू। टाइम में तू जाइत हबी त हम अपना ससुरार में हेबै, तें ने तोरा पता छौ रे बबुआ। आ ने मौसी लगबो ने। नहि, हमर नहि कोइ मौसी आके जान। देखी ने, हटू। चीजू हमर तोरा हम मौसी देबो एहन रे। रहै ना। आ, आ, आ। अहाँ से छुंदले हमर मौसी। रे है बबुआ। हटू, हटि के लाहू। बौआ, अरे देखी ने रे, रे कते नीक जे छै से हिमालया तोरा ले लऽ के एलियो हन रे। ए। अगर एक घोट अगर पीबी तऽ बार बार कहबी मौसी केनी हमरा जे छै से हमरा नहीं चाहिए, हमर माँ अपने आनि देते हमरा खरीद के। हम की जे अकेला पोल्हाबा में आइए बल चलाक। बबुआ रे, कही आ। किया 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 कहिया? जोर से करे ने रे, आवाज जे छौ ने से सबटा फ्रेश भ जेतो रे। कही पहिले आ। ओ कहबै तब ने आ। देख, आब तऽ हम एहने मौका पर चौका एनाही के कतेक बच्चा के हम सप्लाई केलिए हन, ऊपर से हमरा आदेश भेल छै। केना दिन नोचे है कनी चप। रे, नोचै चप छौ रे। नोचे है पुला। अरे उठ ने रे, उठ उठ, ठीक हो जेतो। हाँ रुक। अरे बा। 1000 बच्चा तो हो किया गेल। ने हमरा कुछ देखेबो ने कले। अरे उठे उठे रे, तोरा घर आँखिमे की भऽ गेलै? मौसी छौ ने रे, हमे तोरा घर लऽ जाइ छी। उठ रे बबुआ, नहि। उठ उठ। माय। अरे हैया, हमे मैया छियौ ने रे। आ, मैं कने गेला मैं, हमरा कुछ नहीं दिखाई दे मैं। अरे सुत रे। मैं।